गाड़ी हॉर्न मारे है कान के है कान मैं मैं गए बाबू एलो गए गए बाबू एलो गाड़ी लोके बाबू एले बाबू एले बाबू एले बाबू एले रे नीचा उतर रे। एले बाबू एले ओ देखियो कते कपड़ा गंदा कऽ देल। बता छी तू गाड़ी लके एले गाड़ी लके रे, एले अपन गाड़ी नहीं छियै मालिक के गाड़ी लऽ के एलियै हँ बता छी अरे अपने गाड़ी है अपने गाड़ी हाँ अपने गाड़ी है लोग अपने सब जे गाड़ी है। देखाबै छलै कि हमरा गाड़ी है तऽ हमरा गाड़ी है ताहि दुआरे अपन गाड़ी खरीद लेलियै हन सेकेंड हैंड यौ हाँ आइ तऽ विश्वकर्मा पूजा के दिन छियै ने तें दुआरे ने ई गाड़ी हम लेलहुँ हन आँय एहि शुभ दिन में बड नीक केलहुँ अहाँ जे विश्वकर्मा पूजा के दिन में अपन गाड़ी अहाँ खरीद लेलहुँ हाँ मैं तुमको घुमाऊंगा एसी वाला गाड़ी में मैं चाउमीन डोसा खिलाऊंगा एसी वाला गाड़ी में मेरा गाड़ी था सपना अब हो गया है अपना मैं तुमको घुमाऊंगा एसी वाला गाड़ी में की कहू हम जे देखलहुँ गाड़ी एते खुशी आयल छै जे ओकर जे छै से बलरन नहि छै समझ के की हम बताउ अरे अहिना जे है लोग सब ना जेल में पूजा जेतै करम रे चंगे रहली। हम अपने लोग आबै छी। बौआ बाबू अब तोरो हम नानी गांव घुमेबै देख देखियो मुंह जूठा किया खो दली रे हैं? हम गाली पर जेबै जखनी तखनी मुंह जूठा स्कूल नहीं नानी गांव मामी गांव मौसा गांव जहाँ घूमे तहाँ घुमा देबो देखियौ, हाँ। हम जल्दी जल्दी जे छै से तैयारी कऽ के चली लऽ पूजा एलियै। पाठ गाँव ठीक से जय हो विश्वकर्मा बाबा हमरा ई उम्मीद नहीं रहे जे हमरा आंगन में ई चार चक्का गाड़ी लगते ओहो एसी वाला अरे अखनी सेकंड हैंड है जानलिए हाँ। एकरे चलाबैत चलाबैत फिर रुपया पैसा होतै हाँ। तऽ फिर नया बोलो लोलो हम आनि देब जय हो बुझलहुँ? विश्वकर्मा बाबा जल्दी पूजा लाख लाख करना हम जाब घूमे ला चली पूजा पाठ करू ने गाड़ी ये। पर हम गाड़ी पर घूमबै हम गाड़ी पर घूमबै ये कते समय अहाँ लगा रहलियै हन लाउ लाउ हमरा पूजा कऽ दिअ अपने अहाँके भस रहबै तऽ पूजा होइते रहतै जय हो विश्वकर्मा देवता देता हूँ तुमको नेवता आ भैरी भर सवारी देना भैरी भर सवारी देना खुश रहेगा सेवका जय हो विश्वकर्मा देवता जय हो विश्वकर्मा देवता देता हूँ तुमको नेवता आ भैरी भर सवारी देना भैरी भर सवारी देना खुश रहेगा सेवका जय हो विश्वकर्मा देवता जय हो विश्वकर्मा देव विश्वकर्मा बाबा की जय विश्वकर्मा बाबा की जय विश्वकर्मा बाबा की जय चलू हे, बाबू भऽ गेलै हाँ बाबा पूजा पाठ भऽ गेल की कहूँ विश्वकर्मा बाबा एतेक दयालु छथिन से एहि बेर तऽ हमरा चारि चक्का गाड़ी देलखिन हन लेकिन हिनकर जे कृपा रहतनि तऽ फिर हमरा जे छै से स्कॉर्पियो अयतै हिनकर दयासँ अरे जे कहबै से अहाँके हम मन के पूरा कऽ देब हाँ। बुझलहुँ की कहू? ओहि खातिर ने लेलियै जे अहाँके जायमे दिक्कत होइ छल नहिरा आइ तऽ हम एतेक खुशी छी की बताउ गाड़ी उ शेर ने सुनने रही कोन रे चलती है गाड़ी तक उड़ती है धूल हाँ चलती है गाड़ी तो उड़ती है धूल और जलते हैं दुश्मन तक खिलते हैं फूल हे, बड़ सुंदर बड़ आइ सुंदर हिना जे आइ दुश्मन तब जलतै बुझले दुनू बाप बेटा गाड़ी में सवार भऽ कऽ लहरिया सराय टावर बुझला कि नहीं हजमा चौराहा दरभंगा राज जहाँ जहाँ मन होय तहाँ तहाँ घूमब की माय गोर लागै छियो गे माय चढ़ जमिया एसी वाला गाड़ी लेलखुन हन हाँ गे। लाउ लाउ ना, लाउ ने घर बतिया छै। गई माय गे, की कहियो, एते हम खुशी छियो, तोरा नहीं विश्वास हो छो। हैया ले, जमाय से बात कर ले। हेलो, हम आइ गोर लगै छी। हम बजै छी अहाँके ढोरबा नेमान। कहलहुँ नहि, गाड़ी ला छलै अहाँके बेटीके लौ लागल, तऽ एकटा सेकेंड हैंड गाड़ी आनि देलियै। एसी वाला कहियो ने। एसी वाला, हाँ। ससुरारि जायमे दिक्कत नहि होइ छलै, ताहि दुआरे खरीद लेलियै। आ लोक सब देखाबै छलै जे तोरा पास गाड़िए नहि हौ, गाड़िए नहि हौ, ताहि दुआरे जे है ओकरा सबके जलावे खातिर कते लेलियै। काल अहाँ बात करै छी? छोड़ू ने, हमाय कनि बाबूके दियौ ने। हाँ हाँ हाँ, बाबूके, हाँ, गोर लगै छी बाबू। बाबू के कहियो ने एसी वाला गाड़ी ले। की भे पेट झरै है? आँय? ने देखियौ, अरे अहाँके तऽ परसुए ने कहने रही जे मकइके भूजा ज्यादा नहि खाउ, मकइके भूजा पेटके ढहरा दै है। तऽ एहिना अहाँके जे दिक्कत हो झाड़ा फिरैमे, पैखाना पतला भऽ जाइ है। आँय, एहन करू, गरम पानीमे नेमो डालि कऽ पीउ, झाड़ा बन्द भऽ जायत। लइए लइए। हाँ। हम बात करिए, की कहै छै? हम बात सालियो से बतियेबै ना। कनि बाबू हुनका दियौ ना, छोटकी दाई के। हाँ हाँ, कनि बतियेबै, कहियो ने जे जीजा बतियेतै। हमरा बहिनो के केन कहि देबै गाड़ी के बारे में। चुप रहू। हमरा एसी वाला गाड़ी। हेलो, हाँ साली जी, एतऽ की कहै, जाउ ने यहाँ अंदर। आँय? बतिया दू ना, सब बात जे सामने में ने बतियाल जाई। कहि देबै हमरा बहिनो के। हाँ साली जी, हम बजै छी ढोरबा जीजा, की हाल है ये? की कहू रे साली जी, अहाँ खातिर जे है एक नंबर गाड़ी मैं ले लिया है, बुझा। अब वो गाड़ी में जो है दोनों आदमी घूमेगा, इडली डोसा गोलगप्पा चाउमीन सब चीज खाएगा, बुझा कि नहीं? दरभंगा के जे जे बाजार घूमेगा सब घुमा देगा ये आपको। हाँ ठीक है। अरे वहाँ जो पिएगा ना कोल्ड ड्रिंक चाहे मैंगो फ्रूटी, उसमें दू गो पाइप रहेगा, एगो पाइप आपके मुंह में रहेगा आ एगो पाइप मेरे मुंह में रहेगा, आ या? दोनों आदमी पिएगा। ई की कहै छी अहाँ? ए हमरा गाड़ी देख के एते खुशी आयल छै। हमरा बहिन के अहाँ कहै छै जे कोल्ड ड्रिंक में दूगो पाइप, एके गो कोल्ड ड्रिंक में दऽ के एगो अहाँ राखू ना पीबै अहाँके बहिन आ एगो लग हम में। पीबै, आ हम कथी करबै? हम कथी? घंटी बजेबै की? बे देखियौ। रख। अरे आरो बात बतियतियै ये। और बाद में बतायब। कहलहुँ कि हमरा मन होइए घूमै लए जाइके। घूमे के? हाँ। चल। चलू ने जल्दी। लकड़ी चलू, के पूरा गांव अहाँके काठी, घुमा दै छी, चल। हाँ चलू। के घोड़ा दौड़ा घोड़ा दौड़ा घोड़ा टांग उठा के दौड़ा, दौड़ा घोड़ा दौड़ा घोड़ा टांग उठा के दौड़ा। देखियौ देखियौ गाड़ी के नतीजा, बाप रे, रे सारा बा गाड़ी के गाड़ी खराब कऽ देलक। गाड़ी के बिया सुंदर गाड़ी के खराब कऽ देलक। एते बड़ गाड़ी के बाप रे बाप रे, पूरा चिरचिरी पर गाड़ी के नाश कऽ देलकै। हे हट मौगी। हमरा बाबू के मार नहीं यो, अरे बाबू नहीं मारियो, आपने मारियो हमरा बेटा, एके गो हमर बेटा या यो यो, आपने मारियो, आपने मारियो हमरा बेटा के। ई गाड़ी के बर्बाद कऽ देलक, 70,000 रुपया में खरीदे रही। नहीं मारियो आप, आपने मारियो, आपने मारियो। हम एहन बेटा से बेटर रहब। हमर बाबू हमर बेहोश हो गया, बाबू गए। बाप रे। गए बेटा गए, गए बाबू गए गए। ई गाड़ी के बर्बाद कऽ देलक, एहन बेटा हमरा नहीं चाही तऽ नहीं चाही। गए बाबू गए। आइ जाओ। गए माँ गए, गए बच्चा हमर बोलबो नहीं करैया गए। ये की कलिया यहाँ यो, यो की हना भऽ गेलौ यो। बाप रे बाप, कते शौक से लायल रही गाड़ी खरीद का, आ ये सावा गाड़ी का चिचिरी भाग का बर्बाद यौ कर देलक। अहाँ केहन भऽ गेलहुँ यौ? यौ गाड़ी तऽ फेर अहाँ खरीद लेबै आ फेर जे छै से आबि जेतै, लेकिन नहि बच्चा फेर वापस नहि आयत यौ। आ एक जे छै से पुत्र के लेल लोक की ने की करै छै दुनिया जान। चुप रह, ए तोरा हम छछा देबौ। यौ हमरा मारि दियौ। भूत हमरा देह पर सवार लेकिन हमरा भेल। बच्चा के जे छै से कोन हाल कऽ देलियै, आब बजबो नहि करै छै यौ, गज पटा निकलै छै यौ। हमर बेटा बाबू गे, गे बाबू उठ ना गे। यौ केहन छै यौ? नहि आबै छै यौ, यौ नहि सुनै छै यौ। अरे यौ बच्चा हमर एको रत्ती नहि बोलै यौ, गज पटा निकलल जाइ छै यौ। गेला की नहि गेला? यौ आ नहि यौ हमर बाबू रे, रे हमर बेटा रे, केना मार दे सरवा के। यौ केना मारे जा बच्चा? एहन बेटा सब बेटा रहा। मारे जाइए। बाप रे बाप। की मन में सोचने रही कि अरमान के शादी गाड़ी हम लेलहुँ, आ से ही कुपत में रहा गाड़ी के बर्बाद कऽ देला। सब शौक पर ही पानी फेर देलक हमरा। की करू खीरे से नहि जानि, केहन कुपत हमरा बाप के कोख में जन्म लेलक से नहि जानि। यहाँ चिचिरी पारे खातिर हम गाड़ी आनि देलियै। आँय? एतऽ की लिखल है? दुनिया के अच्छे पापा, मेरे अच्छे पापा, I love पापा, पापा लव you. हे भगवान, ई हम की कऽ देलियै? जे बच्चा के हम एते मारि मारलियै ओ हमरा खातिर एते बड़का बात लिखलकै, भगवान के दर्जा हमरा देलकै। हे विश्वकर्मा बाबा, ई हम की कऽ देलियै? ई हम की कऽ देलियै जे अपना बच्चा के एते मारि मारलियै हम? आ हमरा खातिर देखियौ कते बड़का शब्द लिखलकै, दुनिया के सबसे अच्छे पापा, पापा I love you, love you पापा। हे भगवान, हे विश्वकर्मा बाबा, केहन गलती हम कऽ देलियै? हे बाबा, हमरा माफ कऽ दिअ, हमरा माफ कऽ दिअ, बहुत बड़ा भूल कऽ देलहुँ हम। रे बाबू, रे बाबू। हे बेटा। आब अहाँ की करै छियै? नहि बाजै छै यौ। नहि बाजै छै। मार मारलियै यौ। बाबा रे चुनालाल रे, कते बड़का गलती हम कऽ देलियै। कते मांगल छांगल हमरा एगो बेटा रहे, आ तेकरो अहाँ जे छै से मारि देलियै। कहै छै बेटा से गाड़ी होइ छै आ गाड़ी से बेटा नहि होइ छै। ये हम तऽ सोचलियै जे चिड़चिड़ी पर है गाड़ी पर, लेकिन एते मीठा शब्द, एते सुंदर शब्द के प्रयोग कऽ के पर लिखल गया। आ बेटा के एहना हम देखते मात्र हैरान भऽ गेलहुँ। बौआ। बाबा रे। चुनालाल। यौ केहन छै यौ? यौ हमरा बाबू के हाँ एहन के बेहोश कर देलियै, मारि देलियै, आब की करब? आ बेटे पर हमरा ध्यान बुझाइ देबै सब बेहोश भऽ गेलै हन। नहि यौ। पानी लाओ ना जल्दी, मुंह पर छिटिया। बाबू रे। बौआ रे, चुनाला रे, रे मुंह खोल ना रे, रे आँख खोल ना रे बौआ चुनालाल। विश्वकर्मा बाबा रे, बहुत बड़ा विश्वकर्मा गलती बाबा। कऽ देलियै बा। हमरा बच्चा के आज जे छै से होश में आनि दिअ। एकरा ध्यान रख। बाबू रे, रे बाबू बाबा। रे, रे हे बाबू विश्वकर्मा रे। बाबा, बहुत बड़ा भूल भऽ गेल हमरा से, गलती भऽ गेल। हमरा बच्चा के नया जिंदगी दिया, माफ कर दू सरकार। जय हो विश्वकर्मा बाबा, जय हो। जय हो विश्वकर्मा बाबा, जय विश्वकर्मा बाबा, जय विश्वकर्मा बाबा। बाबू रे बाबू, जय विश्वकर्मा बाबा। बाबी। जय विश्वकर्मा बाबा। बौआ के होश भऽ गेलै। हमर गए गए बेटा हमर। होश में आ गेल बाबा। बाबा हमर बेटा। हे बाबा, हे बाबा, अहाँके महिमा अपरम्पार है। हमर बौआ के नीके लाले कऽ देलहुँ, अहाँके प्रणाम करू। बाबा, जय हो विश्वकर्मा बाबा, सही कहै छै। बौआ। निर्धन के अहाँ धन दै बहुत छी बड़ा गलती भऽ गेल हमरा। और बाझी के अहाँ पुत्र दै छी। आइ हमरा जे छै से मूर्छित बेटा के अहाँ वापस आनि देलहुँ। आ आइ होश में आनि देलहुँ। जय विश्वकर्मा बाबा, अहाँके बहुत शक्ति यऽ। लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद विश्वकर्मा बाबा। भऽ गेल जे तोरा पर हाथ छोड़ि देलियै। अब बहू हमर ठीके कहलकै जे बेटा से गाड़ी होता है, लेकिन गाड़ी से बेटा नहीं भऽ सकैया। बहुत बड़ा हम जे जुलुम केलहुँ बेटा, आज दिन के बाद हमरा सेन गलती नहीं होतो। बहुत बड़ा हम भूल केलिए। देख लेलिए श्रोता बंधु, तामस पीत कते बड़ खराब चीज होइ है जे आदमी के बर्बाद कऽ दै है। जेना हमरा तामस पीत आबि गेल आ अपन बेटा के जे एते मारि मारलियै। एतबे नहि, एहि तामस पीत के चक्कर में लोक के जानो जा सकैया। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि हम जे एते बड़का भूल केलियै, अहाँ एहन भूल कखनो नहि करब। तऽ ई गाड़ी घोड़ा है, खराब हो जेतै तऽ अहाँ ठीक करा लेब, लेकिन बेटा हाथ से बेहाथ भऽ जायत तऽ ओकरा अहाँ ठीक करा नहि सकै छी। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि बेटा से गाड़ी भऽ सकैया, लेकिन गाड़ी से बेटा नहि। तामस पीक कखनो नहि करू। बाल बोध छै, बच्चा छै, 50 टा गलती करतै, लेकिन अहाँके माफ करऽ पड़त। ई नहि कि ओकरा मारि दियौ, काटि दियौ। हम जे गलती केलहुँ सरकार से केलहुँ, लेकिन अहाँ सब एहन गलती नहि करू। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी।